नमस्कार, मैथिली कथामालासँ हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओजका एहि वीडियोमे हम बताबऽ जा रहल छी जे एहि साल यानी 2026 मे सरस्वती पूजा कहिया छी। हर साल माघ मासके शुक्ल पक्षके पंचमी तिथिके सरस्वती पूजाके त्यौहार मनायल जाइ छै। ई दिन बसंत ऋतु के शुरुआत के प्रतीक छै। एहि दिन ज्ञान और कला के देवी माँ सरस्वती के पूजा कयल जाइ छै। कहल जाइ छै जे एहि दिन पूजा पाठ केने सँ जीवन में अंधकार के नाश होइ छै। साथे साथ प्राणी क हुनकर काज में सफलता सेहो भेटै छै। एहि साल यानी 2023 मे बसंत पंचमी यानी सरस्वती पूजा छियै 23 जनवरी दिन शुक्रवार क। पंचमी तिथि के आरंभ हेतै 22 जनवरी दिन बृहस्पतिवार रात्रि एक बाजि कऽ 30 मिनट पर। एकरा अहाँ 23 जनवरी रात्रि एक बाजि कऽ 30 मिनट सेहो कहि सकै छी, कियाकि तऽ 12 बजे के बाद बदलि जाइ छै दिन। तऽ रात्रि एक बाजि कऽ 30 मिनट 23 जनवरी क पंचमी तिथि के शुरुआत हेतै और पंचमी तिथि के समाप्ति हेतै 24 जनवरी रात्रि 12 बाजि कऽ 21 मिनट पर। 23 तारीख पूरा दिन के बाद रात्रि में 12 बजे के बाद 24 तारीख पड़ि जेतै, ताहि दुआरे 24 तारीख 12 बाजि कऽ 21 मिनट पर पंचमी तिथि के समाप्ति हेतै। तऽ सरस्वती पूजामे कोनो दू मर्जा नहि छै। 23 तारीखके अहाँ आरामसँ सरस्वती पूजा कऽ सकै छी। उदया तिथि सेहो ओही दिन छै आओर अस्तो रातिमे ओही दिन छै, मतलब पूरा भोरसँ साँझ तक अहाँ कखनो पूजा कऽ सकै छी। उदया तिथिके हिसाबसँ कयल जाइ छै। सरस्वती पूजा एहिबेर 23 तारीख 23 जनवरी दिन शुक्रवारके पड़त आओर कमसँ कम सरस्वती पूजाके लऽ कऽ कोनो दू मर्जा नहि अछि, 23 तारीखके पड़त। तऽ ई छल अजुका वीडियो। हम आशा करै छी जे ई वीडियो अहाँ सबके लेल यूजफुल रहल हैत। तऽ एहने आओर वीडियोके लेल जुड़ल रहू हमरा साथ। मिलै छी अगिला वीडियोमे, तामे तक जय मिथिला, जय मैथिली।